हमहूँ खेबै भैंसुरो खेतै आ मछली बनाय लेबै ना। अरे हमहूँ खेबै भैंसुरो खेतै आ मछली बनाय लेबै ना। आ चुगला चुगली के मुंह झरकाय देबै ना, चुगला चुगली के लोल झरकाय देबै ना। पता छौ हिनका जे चुगलपन जे करैत रहै हम मन तऽ करत रहै ओकर लोले के दागि तऽ मोन किया नहि करतै लोल के दागि देबै? किया की चुगली कहि दै छी ककरो लग। एक एनी के बात ओनी ओनी के बात ओनी ओतबे करऽ पड़ै ओकरा सबके काम। हाँ। ओकरा सबके दोसर काम नहि रहै छै। देखा खाली रोटी चुगली में जाते रहै छै। अपने से हम सरिसो पीस के देलियै, नीक जकाँ बनै छै। कथी सब देले मिलेलियै? सरिसो पीसलियै, खरा मिर्च पीसलियै, जीर पीसलियै, मिरचाई पीसलियै, लहसुन पीसलियै, बुझलखिन? बाप रे, गमा गम करे हाँ, तकर बाद तेज पत्ता के फोरन, मिर्ची के, जीर के फोरन सब देलियै, टमाटर सब सब कनिया कुछ हो जा देलियै। कनिया। अरे हमरा हर चीज आबै छै, हम तऽ छेबे छियै बिसाह खानदान के, लेकिन की कहै छथिन बियाह एहन घर में न भऽ गेल कि हम माछ मास के आँखि नहि देखै छी। कहियो नहि दैया आनि के। एगो बात कहियो ने। की कहू? देखियौ लग में बैठल छथिन भैंसुर के होटल एक तऽ दानी। छी कते होटल नहि नहि नहि, भैंसुर के एक दानी अच्छा लिअ लिअ, हँ कैला के छली आबे। हाँ आब भेलन, आब भैंस के रहब बैठल तऽ आब भेलै ना। ओना भाव भैंसुर ओते सटि के बैठतै की कहतै लोक सब देखतै तऽ आँय? लोक के कहने की भऽ जाइ छै? ना हँसिए वाला बात न छै। बाप रे बाप, बढ़िया गमकै छै। गमकै छै, सेंट छै ना। अहाँ खेबै ने? हाँ, अगर ई कहथिन तऽ खा लेबै। खा लिअ ने, अखन के खा लिअ ने। ओ नहि तऽ हमर घर वाला के बजर खसुआ के कहियो जे होय तऽ हिनकर भैया के हाँ। कि माछ मास आनि के दी अपन कनिया के, से तऽ कहियो नहि होइ छै। ए हम तऽ सब दिन काल्हि अंडा बनेने छलै, आइ माछ बनबै छै, आ तकर बाद खस्सी के मीट बनबै छै। सब दिन चेंज करैत रहै छी हम। हमरा खस्सी के मीट सबसँ फेवरेट। तऽ फेर हम बजा लेब से ने। आय अच्छा बजा लेथिन तऽ बनाइयो देबै। अच्छा डेलिए बय हमरा सो डेली हम बनबै छियै। डेली बनबै छथिन? हँ, ई बनबै दुआरे हम ओहि सता जाइ छी। ओ बात तऽ सही, मोर पुरु कैस कथी लागि गेल कि केना के बनायब केना की एहि दुआरे। कहले एगो पीस खा लथुन ना। अखन हम कनि खैनी ढालै छी, आइए खाली खा लू ना। ना हम अखन आइ खा लथुन ना, ये आइ खैनी हम अखन बड़ी प्यार से दै छियन हम, ओते प्यार से त कोई आधा पूछबो नहि आधा करतै। आधा हमरा। आ कते प्यार से दै छियै। हाँ हाँ, किया ने प्यार से दबी? किया तऽ उ भैंसुर थोड़बे हो, उ तऽ से भेलो तोहर ने गे। किया ने प्यार से दबी गे? हाय मारे तो मारे सोजाम कोई पहले नहीं बात तो सुनो, पहले बात तो सुनो है। कथी बात सुनिए गई हम? हाय तोरा के कहै एकरा अंगना आबै ले? के कहलकौ? आय कुछ नहीं भैया गेल छलखिन बजबै ला कि चोरा पट्टी वाली हमरा लग चलू कनी। हमरा नहीं होइ छै मछली बजा के कनी बजा भाग नहीं होया त की? हाँ, तू हमरा बहु के बजा के तू मत तऽ बजा। की भऽ गेलै? तू जाने छ कुछो रिश्ता के बारे में जाने छ? यौ, सुनू ना कनी हमर बात। पूरा बात हमरा बहु के यौ। भैंसुर। हाँ, तें ने माटि के पैसा के लिए। सुनू ना, बना देली ना तऽ कनी हमहूँ खेबै तऽ ताहिमे से होतौ नून एक पीस कनी खा लेब। गे जिल्लू ही गई राखो ओकरा माछ, ओकरा माछ के हम नहीं। ए खा के देखे, खा के देखे। भाई अपना पेट नहीं भर हो जे तू नहीं हमरा की खुआ नहीं नहीं नहीं, हट हट करा, हट करा। भैंस के किछो भऽ जेतै तऽ भैंस जब तक भैंस जा ओइसे कोनो मतलब नहीं। हाथ जोड़े, हाथ जोड़े छी। नहीं चल माछ खेबै। इज्जत वाला गप छै, इज्जत वाला गप छै, इज्जत खराब। हट हट करा, हम अपना बहू के मार दिए, काट दिए, कुछ करिए नहीं। तू क्या रोकना है, क्या रोकना है? हम बजा कर नचते हैं। कोई बात नहीं, तू बजा जा। कनी हम फोन कऽ देब अहाँके। हट तू हमरा बहू के फोन कर, भाग तू हमरा बहू के फोन कर। तू क्या कर रहा है? तू खाइ ला दै छी माछ सब। ए तो तोरे पर दे, हाँ तोरे अंगना में सब दिन खाए। हमरा ला तऽ सब दिन बनै छै। कथी ने दै छियै ओकरा? खस्सी के मीठ अंडो सब बनै छै रंग बिरंग के। रंग बिरंग के सबसे खराब है मौगी। मौगी या नहीं मारी। हट करा, हट करा, अपना तो हम पाती पाती अरे खाइ छै जेतरे। जादा अथी नहि कर, हमरो जमाना से कह दै छियौ। ए सोजा पर काबर की कर दबा, सागा भाती सबटा बंद कर दबा। चलू ना, चलू छी तऽ। बुझलक ने? सागा भाती बंद करे। ठीक छै, ठीक छै। चल, चल, चल। की सागा? कनिया बाय बाय, हाय हाय। बाप रे बाप, तोते नहि चुना लगवा आ तोते लग गेलै अपना कनिया के। ककरो पर विश्वास नहि छै आ तुरंत उठा के लऽ गेलै। आब की करू नहि करू से नहि के धूरा छोड़ि के चलि गेल। मछलियो पुरा बना के तब नहि खेबो करती तू, आ ओकरो चोरा के दऽ अइती आ सेबै के लऽ गेलै मारि पीट के। कहलहुँ हाँ कहू। हमरा कतऽ लऽ जाइ छथिन? कतऽ लऽ जाइ छियै? हाँ। कहली आइ जे है ने हमरा शॉपिंग करे के है, बुझलियै? एहि दुआरे मार्केट लऽ जाइ छी अहाँके। शॉपिंग कथी खरीदे के छै से? कथी बुझक रे, आइ हमरा जे है ना गंजी आ अंडर बियर खरीदे के छल। गंजी आ अंडर बियर? हाँ, हम ई हम केना खरीदबै? केहन बात करै छी, केहन बात करै छी कनि? अहाँके जे है से सब कुछ मालूम यऽ, बुझलियै ने? नीक कपड़ा अहाँ पसन्द कऽ के खरीदै छियै, ताहि दुआरे अहाँके लऽ जाइ छी ने। आ हमर कच्छा फाटि गेल छै, ताहि दुआरे कहलियै जे है से अहाँके लऽ जेबै आ नीक जे है से अंडरवियर हमरा पसन्द कऽ के खरीदबा देब। अच्छा, से तऽ हमरा दाम कम कयल बड नीक होय है के। होय है ने? हाँ, जे 50 रुपया के सामान है, 25 रुपया में लऽ कऽ हम चलि आबै छी। हाँ, अच्छा, हाँ। कोई बात नहीं, चलो। वएह दुआरे हम सोचलियै कि जे है से चौरापट्टी वाली कनिया के लऽ जाइ छियै संगे, आ मार्केट में जे जे चीज हमरा खरीदे के हेतै अहाँ खरीदा देब। अच्छा, अपना कनिया के किया लऽ के जाइ छथिन? ओकर नाम नहि लिअ, ओकरा पेट से है से नहि ओ मालूम यऽ? हाँ, हाँ, दीदी के पेट में तऽ बौआ छै, सही बात। एगो बात कहियन? हाँ, कहू ना। एना भाबा भैंसुर भऽ के एक जगह एक साइकिल पर बैठ के जाइ छथिन, लोग देखते तऽ की कहत? गाँव समाज के लोग ओहिना कहैत रहै छै रे। आइ काल्हि ओ जमाना थोड़ी है जे लाज लोग करतै आ भाबो भैंसुर के रिश्ता रखतै रे। जे जे मोन होइ छै से से करू, जतऽ जतऽ मोन होइ छै ततऽ ततऽ घुमू। कखनो मोन भऽ गेलै सिनेमा देखै तऽ सिनेमा देखू, हैं? आ मोन भऽ गेलै खाय पिए के तऽ चाउमीन, चाट, बर्गर। सिनेमा छै ने बाजार में? हाँ। कनिया के तऽ और मन लगतै। मन चलू ना कनिया, अहूँ के हमरा देखा। सिनेमा देखै के बड्ड मन मन लगैया ने? ए हे, चलू ना, आइ जे है ना सिनेमा देख के आ अहाँके गोलगप्पा और खिया देब। अच्छा, ठीक छै, हम अंडरवियर किनवा देबै, हमरा सिनेमा देखा देबै, कते मजा अयतै। मजा एतै की रे, रिकॉर्ड में नाम लिखा जेतै कि बनुकबा भैंसुर चौरापट्टी वाली भाबो के सिनेमा देखा के गोलगप्पा खियलकै। एगो कहावत में नहीं कहै छै, बसल मुंह आ बसल गाय, सार कतौ टीसन छुटि जाय, सएह हमर बहू भऽ गेल। आँय, ओकरा एते समझाबै छी लेकिन तैयो हमर बात नहि मोजर करैया, नहि मोजर करैया। केकरो कुछ रहत तऽ दौड़ के चलि जायत, केकरो मटकोर छै तऽ चलि जायत दौड़ के ई ईद विध करै लए। बाप रे, जेना लागै कते कते बड़का मलकाइन छै, गिरफाइन छै, चलि गेल दौड़ के। आँय, ककरो कतौ कुछ बनैत रहतै तऽ दौड़ के चलि जायत, हम लौन कऽ दै छी रौ पाइ। आँय, एते समझाबै छी तैयो तैयो चलि जाइ है दोसर के ओतऽ। आँय, अपन काम काज छोड़ि दैया, एते पड़ल है से आ दोसर के काम काज करै लए चलि जाइया। आँय, एहि देखक तऽ हम माल जाल के नहि देखू तऽ माल जाल बिलटि जायत, बिलटि जायत। ओना कऽ के तोरी हम खेती से उखाड़ि के आनलहुँ आ कहलियै एकरा रौद में दऽ के आ सुखा के आ तकर बाद झाड़ि के राखि लै लए। आँय, आ से अंगनो में का तोरी ओनाहिते पड़ल यऽ, अतौ बथानी पर रखने छी सेहो तोरी ओनाहिते पड़ल यऽ। आँय, केम्हर केम्हर अकेला करू, लेकिन आइ हम बढ़िआँ जकाँ ओकरा समझा देलियै अपना कन्या के। आब हमरा बुझाइया एहन गलती कहियो नहि करतै, कहियो नहि करतै। हट हे, हे, हे। ए चुना ललबा। के छौ? के छा देखे नहीं छी, के छियै? चाचा छियौ। हाँ काका, बजा बजा, की बात? अरे तू आय। गोबर करसी करै छीन? मार भाई। आ कनिया के कतऽ भेज देली हन? कनिया के कतऽ भेज देलियै हन? हाँ। ओ कनिया के तऽ एखन ते हम 10टा बात कहलियै, समझलियै बुझलियै, अब अंगना में ही कर। आय, की कहै छ? अरे बुढ़वा कहीं के सारवे अंगना में है कर अंगना में। अरे अंगना में के नहीं छ तोहर कनिया। अरे उ बनुकबा के साथ में साइकिल पर बैठ के जाय छलो कत्तो दूर, कत्ता गेलो हन? बनुकबा के साथे साइकिल पर बैठ के गेले हन? हाँ रौ। मर भाई, हे भाई, ये ओकरा अंगना में हम अखन के बैसा के एलियै, एते समझलियै बुझलियै, आई चलि गेलै हमरा से बिना पूछल बनुकबा के साथे। हाँ रो, बनुकबा के साथे हम देखलियो, हे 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 करते रह गेलै, हमरा बात में किया ध्यान दे दो, एकदम बिंदास जाय छलै, बिंदास, हमरा बात में नहीं ध्यान देलकै उ। तोरी बहिनी, साला के ओकरा समझाबै समझाबै तऽ हम अपने थेथर भऽ गेलहुँ, थेथर भऽ गेलहुँ। आँय, एको रति से के मोजर देने है काका तू यहाँ का? आँय, से के मोजर देने है? आँय हो, से झूठो के हम नाम के लिए छी? आँय आँय, जे जेम्हर से जे एते बजबै ला तकरा साथे चलि जेतै। आँय, देखा, एको बेर हमरा से पूछे नहीं या अपने मने जे मन है से करैत रहै। ए झुना चुना लाल बाबूआ, अरे गाड़ी और नारी, जब तक ओकरा तू कलच के टाइट कऽ के नहीं रखबही तऽ कतौ भी ढुलकि जेतौ, जानली ने? तेना के घर वाली के टाइट कर। हाँ, काका, कतौ और बहि समझ जेतै। गेलियै, सबटा बात समझ गेलियै। रवि हमर मौगी तऽ बहसे गेल, लेकिन ओ जकरा साथे गेलै ने ओकरा घर पर जाइ छियै, बनुकबा के बहू के आइ 10टा बात कहबै आइ। आइ ओकर से किया हमरा बहू के बैसा के लऽ जायत साइकिल पर? आइ ओकरा बेजती के नहि आबै छै, उपरा देने आबै छै ओकरा पहिले। एगो अहाँ छी गुनालाल बौआ, से हमरा कॉल चला दै छी अनजान में, हमर बजर खसुआ जे है से एक दिन चिंता फिक्र नहीं हमरा पर। से अनजान मौगी केना कॉल चलाती कि खाना बनाती कि खती कि कथी करतै? कोनो काम नहीं देखै करे छियै? कुछ नहीं कदी है। कहती तऽ हम एना जान लके कॉल पैती आ यहाँ से हम पानी भरबैती। आँय, की हेतै, की हेतै? हम की होतै? डेली मन आबे तऽ तऽ चढ़ि के हमरा रहि जाइ हवा। आँय, मन नहीं होइया कुछ करे के हमरा। कत खसुआ कत एगो गेली पिहीन ओढ़ के, चश्मा तश्मा लगा के, कोट उट लगा के गेली, कोन कत गेली के जाने गेली ओ ने। अहाँके घुमबै लए नहि लऽ जाइए? हमरा घुमबा लागे हमरा सियांता होती लगले सुकुर हमरा घुमती। अहाँके की घुमे घुमेबै? साइकिल पर बैसा के घुमायत यै। अरे हमर सैया के बहू के घुमबे साइकिल पर बैठा के? हाँ। हाँ? अब अहें कहियो तऽ अहाँके से हमरा बहू के भैंसुर लगतै आ हमर बहू अहाँ से के भावो लगतै, आ तब भावो भैंसुर के रिश्ता में उ साइकिल पर घुमैत यै। ये की कहै छियै? मर्दवा सब तब तंग छी चलि आयल आँय? तंग चलि आयल छी आँय? बक जकर सैये खेला रहतै तकर बहू नहि खेलाइ। हे, ओहन बात नहि बाजू हमरा के। है, नहि खेलाइ छियै। अहाँ के बहू तऽ अपने खेलाइ आ खेला रे नी तऽ। है, चुप हो अहाँ। छियातरी होत अहाँ के बहू। अहें छी छियातरी, अहाँ से अहाँ छियातरी। हाँ। हाँ, बात करै कथी छी। करी, नहि कहाँ छियातरी छी तऽ एकरा कथी ला रखने छियै? कथी ला छी? जकरा बहू मरि गेल छै, जे बेठुल्ला जकाँ कुत्ते ने कुत्ता जकाँ अंगने अंगने छिछियाल घुरै छै, एकरा से भाप प्रेम यऽ हमरा। भाप कतऽ देख किया चलै बाप छौ? भाप प्रेम। आये, एकरा तऽ कोला चला देलकी हन जाने तऽ की भऽ गेलै? बड़का जुलुम तऽ नहि भऽ गेलै? हाँ हाँ, बड़का जुलुम तऽ नहि। एकरा तऽ हम बहुते चीज दऽ दै छी खाय पियै लए, तऽ तोरा चारि ढेर जरै। कथी कथी जाने नहि पड़ै, सीधा गाड़ि फाड़ि देबै जाने। तू औरी बतेबै की बुझै छी रे? ए, बेसी लबर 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 ठोकी आ दुनू गोरा खड़ा खड़ा बनेलै। पोखरि में बाप के यार हुआ नहीं तब केल बिया करे। उ भगवैया तऽ ओकरा बहुनंग चलि गेल, उ भगेला तऽ ओकरा बहुनंग चलि गेल। कुत्ता जकाँ तोरा की होइ छौ? हाँ, कतौ हम जाउ भाई, हमरा अंगना जाइ छलै तें देखली। आया, तें आया, तऽ तोरा यार। मारलियौ, तें 10टा बात करियौ तब ने तू आब हमरा अंगना छोड़ि के हैया एकरा लग आबै छै। ये हमर तऽ साइकिल तोरा देखले की ना? आती होइ छौ? कतऽ के जा, कतऽ जाइ छलियै मर्दवा? अब हम के जाने गेलहुँ साइकिल पर हमरा बहू के आगे में बैसे ने। हाँ। अहाँ के से आ हमरा बहू के कतऽ ने कतऽ लऽ कहाँ के चलि देखलियै आँखि से? भैया, हमरा गांव समाज के लोग कहलक, हम आँखि से देखबै तब। अहाँ हम तऽ देखलियै नहि तऽ केओ कुछो कहत, अहाँ पतिया जेबै। अरे तऽ गांव समाज के लोग झूठ कहतै? आँय, झूठ कहतै यै? हम के जाने गेलियै। जा रहल छी, अखन जा रहल छी। जहिया पकड़ा गेल ना अहाँके से चोट पर अगर पकड़ा गेल तऽ सोझे हड्डी गुड्डी छिटका हाँ देब हम। तोरे दे बढ़िया से हाथ गोड़ तोड़े देब। एकदम प्लास्टर करवा देब आ घर में बैसा बढ़िया देब। तोड़ देबै हमरा, बढ़िया से तोड़ देबी छियै। मर्दवा से तऽ हमहूँ छी तंग चलि आयल आ कथी कहै छियै हमरा भने तोड़ देबै। हमरा कोनो ना देना केकरो से भागो नहि छै आँय? ले, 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 खसुआ नहि तऽ देखियौ तऽ ये केन केन से काम बुझियौ करियै ने, कते शिकायत आबैया। तऽ हमरा की कहै छी आँय? एहन साइ से बेगर साइ के हम रहिती, मर जेती, मर्दवा जर जेती। अहाँ तेना डॉटे नहि छियै? हम डॉटे नहि छियै। घर में रंग बिरंग केकरा बात कहै छियै, डॉटे नहि छियै। चलाउ ने बौआ। भैया चला दै छी। भौजी। हाँ या बौआ। एगो बात कहू? कथी? हमरा जे विवाह कर जाना। हे कोनो के बजा खसो है तऽ बियाह कर लै छी। ओन साइ भगल तै तू कन हम विवाह जाइ छी करा केला भगलिया ना। एगो बात है, लेकिन बड़ा मन लगलै सिनेमा देखऽ में। तो सब तो सब बर्गर देखलियै, भरि मुँह कहै छलियै। भरि मुँह के होइ छल ने रे, क्रीम वाला अथी बर्गर छलै ग। कहलियै पठानी पर छोड़ दियौ, घर पर नहीं जेबै। घर पर घर पर नहि। मर्दवा होतै आ हमरा पूछतै कि कतऽ गेल छलै, तऽ कहबै पठानी पर चल। हमरा तऽ छोड़ दे तऽ एक साला। रुकना, खा रहा ना। रुकना। तू कतऽ? हम कतऽ? तू कतऽ? तू कतऽ? तू कतऽ? तू एहने काम कर सके? कुत्ता बनल वाला काम करबे? अरे कथी? कुत्ता बनल वाला काम करबे? ओते ओते सिखेलियो, ओते सिखेलियो, तैयो तू इएह काम चला गे जे नहि करके चाही। देखै दुआर चलि गेलियै यौ। सिनेमा तोरा से मरि गेल छलौ गे आँय? तू जब दोसरा मर्दाना के साथे जाइ छै बर्गर खाइ दुआरे। बर्गर खाइ दुआरे तोरा जते बर्गर खाइ के होतौ, हमरा साथे खइया चल। आगे साइकिल चलाल कहाँ होय? हाँ, साइकिल चला आई का मतलब ठीक है, जकरा मोटरसाइकिल चलाल होय ओकरा साथे तू आई का मतलब चल हाँ जेबही। नहीं। चल जेबही तू ओकरा साथे, चल जेबही। अरे बहिन, बुझाता आँय? अहाँ सब कहियो तऽ सब्सक्राइबर बाबू, एहनो एहनो मौगी होइके चाही यौ। बुझियौ तऽ यौ, सब मर्दाबा के सब रंग बहू हैत, लेकिन हमरा बहू एहन ककरो नहि हैत। आँय, अहें सब कहियो, केहन परचट्टी है कन लोभी इंसान। एने एने मौगी के कहै लोभी मौगी। आँय, अब कनी पाके देखा। देखियौ। अब देखा पाके। देखियौ, देखियौ। अब देखा। उतरबा के ना? अब देखा। उतरबा के ना? अब देखा। टांग छिटका देबो आ सोझे ला घर ला में बैठ। टांग ला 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 ना। बाप रे बाप, हे भगवान, हे भगवान, ए मौगी से तऽ हम हारि जाइ छी। जाइ छी हर हमेशा। कहियो सब्सक्राइबर बाबू केना जियै हम यौ? आँय, एको रति लाज शरम करै छै हमर बहू? एको रति नहि लाज शरम करै छै। के भैंसुर लगतै, के भाबो लगतै, के ससुर लगतै, के की लगतै, एको रति रिश्ता के एकरा पता नहि छै। आँय, आ जे लोभ देलक ओहि लोभ पर चलि गेल। आँय, अहाँ सब कहियो एना तऽ करैके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर कनिया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अरे भले अहाँके से नूने रोटी खिबैया, लेकिन नून रोटी पर गुजर काटि लेब, आ कोइ जे लोभ देत ओहि लोभ पर कखनो नहि जायब।